ललिया कहाँ है साला कुछ समझ नहीं है। भैंस बान्हल है, भैंस बज रहल है, समझ नहीं है। सबके भैंस चरे, हमर भैंस देवे बान्हल है। छाड़ा समझ नहीं है की करे नहीं करे। चल भाई मारते मारते ललका के मारते तो उजरा हम उज्जर हम कदम पकड़ेबे नहीं करम। देखे जे कहाँ ये संतोष जी। हाँ संतोष जी। हाँ के छी यौ? हमरा ललका के देखे, ललका के। कोन ललका के यौ? हमरा बेटा के यौ। अरे अहाँ के ललका सवेरे भैंसी खोल के एम्हरे आयल छल। ये भैंस देखबे नहीं करे, भैंस बाहर ये कहाँ है कुछ समझे नहीं आवे। ओहो अहाँ के ललका देखियो मछली मारे है। हाँ? है ने? नहीं देखियो देखियो नहीं मछली में पानी तो कहाँ कोई लोग के नहीं यो खद्दा में हम देखली सर ढुलकल जाय छल। अहाँ देखली छलै? हाँ मगर अहाँ के बच्चे खराब है यो। हाँ महाराज केहन है एहने आदमी धिया पुता जन्मा पक्का बुढ़ है ढार तोरे दुइये डंडा है बहसा के दूर केन छी। अहाँ खद्दा में खल छलै? हाँ ढुलकल गेल खद्दे में ढुलक गेल। देखे जे खद्दो में जाके कहीं भैंस देखियो देखियो यो सही कह छै यो ए ललका कहली ना चल रे ए ए बहरा बहरा भैंस बाल भैर रे बहरा के डंडा डंडा तो फिर हां ना देखा भैंस अपन चले नहीं है। भैंस कखन ने कखन राख में पाला देने। हां बाप बुझे तो आ के गोट देखा जा जाय खेते त तोर बाप भरते जरबाना रे। हैं बे देखे नहीं छ अपन चोरे है। हां अपन भैंस वाह बेटा वाह कखन कखन खोले मछली मारले मछली मार how दू दो तीन के नहीं मछली तो केदन चुरा लेल केते छै की करे मछली मार करे बाप एते मछली मारली है बाप चोरी छोरी सब चोरा लेल के। बाबा कहां से तुम छोरी सब चोरा के मछली रे ओन्नी छले हो तो संतोष बा त घास है उने देखल उ हमरा जाइए हाथ धरो को चोरा कर रे। हां महाराज हम देखली हां अहाँ के बच्चा ढुलकल है घास खाते त मछली में बेटा मारल के के गयो। अहाँ के बेटे एकदम बोगला जैसा लगे है। हां एहने बच्चा हमर बेटा खूबसूरता बेटा आयो महाराज के बात कहै छी। ई त धान के झोर है केते केते जीवत नहीं हमर बेटा भेल हन तब सुंदर से नाम गोरखा नाम रखलियो। ओ जीवछ में नहले तो भेल। हां आयो हां भैया। हां बोलू यहीं के बेटा है? अहाँ के बेटा है? नहीं नहीं वह पूछलिए रे। आयो हमरा पूछे जे सब हमरा जो बेटा मर रोया अहाँ कहै कि हमर बेटा नहीं है। एकरा घर पे वो चट दियो। बता अरे के हो रे? हम बेटा थी ने ई जो हमरा मुंह पर बता दी एहन बात है त के चेहरा मिले है करते। आयो देखियो ई कारी भरे गलती से त ना तो तो जाते छै लालखाना है। अल्लाह एकरा हम 7 दिन से बुझ घास चर भैंस चरे आ मछली मार को हमरा तो बहुत खुशी के बात रात का सब्जी बजे लेकिन बुझा कितना महीन देखियो त सुबह सुबह 9 बजे के निकलल है आ कहै छै मछली मारे हम हमरा पते नहीं है। हैं बताओ तो बाबू। हां बुझाई है मछली लेल का बोरा में रख लेल। बड़ा दिमाग खराब है। हम बड़ चोर हैं हम बड़ चोर है के नहीं चोर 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 छियो। हैं हमरा ललका बेटा हम भैर तो मछली भैर मर गया मछली की भेलै आइ हो यहां पर घास खा जहां नहीं देखले मछली की मारल के गयो यो हम हमरा की मालूम यो। अरे केल के मछली रे। हैं बाबू बुझाई है लेल का बोरा में बोरा चेक कर बोरा चेक कर बोरा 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 अगर चेक के ले ना तो सीधे फेंक देबो उठा के पानी में। हम बोरा बोरा पलट बोरा पलट बोरा में कथी है यो? ललका बेटा सीधे हंसुआ पेल देब अभी बेटा के। हां पलट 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 बाबू भैया मछली मिला हो। बाप भाई संतोष जी अहाँ तो बहुत बेकार छियो। यो हम धोखा से ल लेलिए महाराज। दो महाराज एहने का कर छियै अहाँ पर हमरा एते विश्वास है आ तब विश्वास धोखा कर जिए तने हम हमर लड़का बेटा मार मारते मारते देखो केते सुइ गेल मार यहां के बेटा। हां ताकि अहाँ के बेटा है। कहां से लेलिए एकरा यो? की के रे? हां भैया हो बाबू। बाप रे भाई संतोष जी हमरा अहाँ पर विश्वास नहीं चल हम मछली चोरी चोरी कर आयो की भेलियो? हैं नहीं तो मछली केते चोरा कर छी। अरे महाराज कल ल लेली सब्जी ले अकेला हम आइल की मछली मारा अहाँ के बेटा एते खराब है जे मछली हमरा देबे लाई। ई तो है चोर बुझलिए हमरा पीछे हमरा दिन धीरे धीरे कहता हित जान कह दुश्मन से वाला बाप पे हमरा से दोष लगे ना अहाँ से मछली मार मार आयो यहाँ के बेटा है ना अहाँ के बेटा है बाल परशुराम हमर बेटा लालका बेटा है लाल बेटा है। लाल, अच्छा, लाल है बेटा लाल। अच्छा अच्छा अहाँ दुनू बतियाओ बढ़िया से पहले पूछियो बेटा के की हाल। बौआ कतौ जाइ छै तऽ हमरा बता के जा ना हमरा करे जा हमरा चौड़ा हो जात। नहीं बाबू माई से पूछ के लिए कि माई जा छो भैंसी लके जे हम मछलियो मारबो भैंसो चरेबो। तो उ बूढ़ चोरी हमरा को किया निकल गए रे हैं जे भैंसो लो छौड़ा हैं अहाँ तू हमरा तू हिल में कहै छै देखै छी डंटा दाग देबो हैं देखै छी डंटा से दाग देबो तोरा हम। नहीं छोड़ दे छोड़ हमर दे भूत बच्चा। प्रेत रहै है भूत प्रेत पकड़तो तो कुछ तो कहाँ से हम इलाज करेबो हैं। भूत नहीं है देखे छ आदमी सब है नी। केते और गंगा नहेले तो तू हम ललका बेटा भेले हैं आ हम तो लाल गौरव से लाल लाल भेल छी नाम है आ तू एहन काम कर छै हम ये एको दै छी केते बाप रे बाप सांप पड़े वाला है तू बगैर नहीं खेले नहीं बाबूजी। चल अब घरे चल अब नहा धोकर नहा ला बढ़िया से तेल उल लगा लिहा अब भैंस के बांध दे ठीक है अब चल अब घरे चल तू ला ला भैंसी भैंसी चरा के बा भैंस शाम भले आब चल न तो भैंस लऽ के आबै छियै। अरे चार प्राणी के बहुत सब्जी होते मछली तू बना के रखे हम भैंस लऽ के आबै छियै आब। हाँ भैंस लऽ तो सवेरे चलिए। अच्छा जा। हाँ ठीक है हम जा छियै भैंस भैंस पर ध्यान दिया भैंस के ठीक से दिन देखो गाछ सब देखो तोड़ि देतै ककरो गाछ तो जुर्माना भरे पड़तै। हम ठीक है जा छियै भैंस पर मछली लऽ के जा छियै हम बौआ। अच्छा जा। हाँ तू अपन आ जा टाइम।